हाँ पायल कंगना। कथी करै छी अहाँ पायल कंगना आइन त दै छी कहियो हाइए नहीं बात करै छी। कथी आइन दू अहाँ के हठो घड़ी मुंह लटकैने रहब गेल त रहिए बाजार पर काल्हि खुमाइन देने रहिए आब कथी चाही। हां आइन देली त उ अहाँ के बहिने भाई सब गोरा खेल के हम खैली से मुरी कचरी। देखी तो हम सब के लागी आइन दै छै वो सब खाइ अहाँ के मुंह में कथी बजर गिरल है अहाँ के लागी खाइ छी। ये बात नहीं है पेट में हमर बौआ है बुझले बात है हमरा की की खाए के मन करी है। जखन एकटा लड़की जे my बने है ना हाँ। तकरा मन मचले है खट्टा मीठा समोसा तमोसा। हाँ समोसा खाए के मन है आइन दो ना समोसा खाइ मुंह कान कथ के ना देना समोसा खाइ अखनी बसिया ते बसिया समोसा कैला खेबै यार। हम से नहीं बुझै छी हमरा आइन दियो समोसा हमरा बड़े खाए के मन। एना करू आलू आइन दै छी 2 किलो अपना घर ने बनाओ आ जमे गोरा खा। के बना देते अहाँ के बहिन सब बना देते एक नंबर के कोहटी वाली सब तो अपने सब बना लू ना कैला अहाँ अपना पला नहीं त हमरा मन खराब है। हे हमरा समोसा जे नहीं आइन देब त अहाँ के बौआ हेरू है। केहन बात कहि दै है हमरा त किछ नहीं फुराइए लेर चुइत रहत बेटा के बेटी। अच्छा ठीक है हम चोरा के आइन दै छी आ केकरो नहीं कह के से कहि दै छी। हां अच्छा ठीक है चाय टा आइन देब ना 4 गो आइन दै छी अहाँ चोरा के ऊपरे में खा ले आय होतै चटनी आना। हां कोई पूछते त कबे जाइ छी झाड़ा फिरल कोई के झाड़ा फिर के आ त झाड़ा फिरल त हाथ धो के तब समोसा लाए कोन हम का भकली छै गाय हम बहन ना कहै छै त हम झाड़ा फिरत हाथ धो के। अच्छा अच्छा बच्चा खसी धो के केहनो है लेकिन घर वाला बड़े मानदान करे हमरा। हाँ मोगिया आवाज का करत रहे लेकिन माने है। बाप रे भाई पेटो के ना दुनु करे जाइ छी पानी पी लै छी। कथी भेल भौजी? आय हमरा कथी हेतै हम बड़े ठीक छियै। त मार कुहरै छी आब अहाँ के पेट में बौआ रहतै त अहाँ के पता चलत। कहाँ कते टा भेल ये फुट गेल है अंडा गेल छी यहाँ त यौ गय my गे ये हम मछली छी से अंडा जेबै। भौजी भैया के कहियो ना कोनो सामान लाइव दिला अपना सब खाइब। हां ये हम कैला कहब हमर बौआ के हम नहीं खाइब। सब सनी पानी पूरी कहियो ना बौआ कहां कहि के किनी खेबी गे my गे कथी कहि है अथी खेबी ऑमलेट खेबी से कहि। ए अहाँ सब हमर दिमाग के भेजा फ्राई नहीं करू हमरा जाइए हटू ये भौजी हमरा नहीं खाइ सुनू ना कहियो ना। भौजी ए भौजी घर में घुस गेलियै कथी भेलै? हमर भतीजा के ख्याल राखब बुझलियै ने? राखब हां अहाँ कहू ना कथी कथी खाइ के हम लाइव देब। अहाँ लेबै ई अहाँ एक बाजी हाजिर करियो ना। कते नंबर के चप्पल अहाँ लगबै छी भौजी? हां दियो एकरा मुंह में 5 नंबर के। हम चाचा बनबी ना काका? नहीं अहाँ मतार बनबै मारब ना देखना कहला कहू ना हम भतीजा के लागी हम पूरा चीज लौटा देबै। कथी चाहिए अहाँ के? अहाँ है कथी अहाँ के ई आलसीपना ई कुटी वाला देह छै वो कोरिया दिए है ट्रैक्टर पर काम कर छै त पैसा गरमायल रही है हरदम। हां से त 2-400 रुपया के ढौआ नहीं कहै है। अहाँ कथी खाइब से खाली कहू ना हमरा। कहियो ना ये एक हफ्ता में जाई 2 दिन 2 दिन जाई 1 महीना ने 2 दिन काम कर। हमरा हमरा सुत के हमरा थाक गेले हमरा। हां जा जा बौआ के आराम होई ना भैया डिस्टर्ब नहीं करे हमर भतीजा वाला जा कुछ छिया ग ए भगै से कहलियो कुछ कुछ आनती ना त हमहु खैती। मुंह खाइ के हैं खाइ के मुंह त हम पेट में उगा तोरो आइन देबो। हेलो हां हेलो क्या महीना के है तोरा कोन मतलब? 12 महीना के है। हल्ला नहीं करू ना जाओ ना एतऽ से चल चल निकल तो जाइ छी दू जीवा जा नहीं जा किछ खोत खतै मन बढ़िया भ जतै। भैया कथी हा हम रा तोरा कैला कहि दियौ रा कुत्ता जकाँ कैला सुंघते अबै छै खुशबू के सेंट आबि रहल है। हां त जो खुशबू के से मारबो कान के जड़ में कान नुका देबो हम से कहि दै छी। ए भौजी लागि जाइ छ? नहीं केकरो लागि नहीं ल जाइ छी बिलाई के हगल है जो निकाल बिलाई के हगल। हां त बिलाई के हगल ना के नुका के लते हम कोई छाड़ा देखबी तो देखबी तो सब क्या बच्चा कहीं के चुपे चापे जत जाइ छी तत जो। भैया बुझाइ कतौ भौजी के लागि ल जाइ जाइ छी घर में सबके कहि देबै आ सब कोई मिल बाँट के खेबै मजा आबि जेतै। कखन हेतै हमरा त भूख से की कहू। के कता गेले गई अय छी हे एना कर चुपे चापे एना 4 गो समोसा आनि देलियौ। हां एगो कचरी हो मिल के खा ले आ केकरो नहीं दिया ही हम जाय छोरा गेट पर बैठ गैस तो देखै छी हमरा भूख गैस नहीं बच्चा के खियो बढ़िया से तो चोरा के खा ले हम जाय छी अच्छा आ केकरो नहीं कहिया ही हम कला कहबै हम कोनो मूर्ख छी से हाय रहै समोसा मोटू के समोसा मजा से खेबै जाइ छी पहिले हाथ धो के अबै छी कथी कथी गंदा लागि गेलै ताहिके बाद मजा से तोरा खेबै वेट एंड वॉच के माय के बौआ समोसा खाएब आहा समोसा समोसा भैया ना मजा आ गया हां मजा आ गया देखलिए समोसा कहीं चलिए देखियो तो बुझाइए कि नहीं दे दिया यो छोले तो खाओ ना खाए से मतलब रखो ना कते मैं कोई ये खाएगा ये माय के मजा आ गया हमर समोसा हमर समोसा भगवान तोरा सब मुंह में बाजर गिरल ह आ हमरा लागि समोसा आइन देने छलै कोरी फुटवा कोरी फुटिया मुंह में गानी पड़ गेलो सब खा लेले हां तभी तक हम कुछो नहीं खाए हमर साइनो खा चोरा गेलै ले चले ये भौजी समोसा तो मस्त है बात नहीं करू तो ये समोसा पूरा खा गेला राक्षस एते खा ले एते सब समोसा खा गेलै राक्षस भाई राक्षसवा कही के तोरा पेट में बच्चा है हमरा पेट में का है हम कहां से बता निकाल दो हां तो खेलिए कैले आ तोरा गधा टा के भ गेलै पेट में बच्चा लक घुमै छै हैं नहीं धल चल त खा ले सब गोरा एहने भ गेल सब निर्लज्जा निर्लज्जी हम हाथ धो के पानी पिए ला देखी ना परन झटा पानी लिए लागे शीशा उगरल ले जाएंगे खा ले तोरा कहलु पहिले मुंह में कैस लेगा कैस ले तखनु अहाँ कहली हम कुछो नहीं खाएब ए मारा मुंह बोतल से ना मुंह भसका देब एकटा बात कहत भैया हम सब कुछो नहीं छी तो पूरा परिवार में बांट के दै छी आ तो भौजीला चोरा के समोसा आनि देलौ ए कुछो या नहीं छै हम कै दिन आनि देलियौ तो सब कथी लाबै जाइ छै ओकरा पेट में बच्चा है मन भेलैया त पढ़ौआ नहीं छला चारि गो अनलिया चारू गोरा लुधेका खा गेलै तू कहिता जे भौजी के लागि अनने छी हम सब नहीं खैती काल मुरी कचरी आनली त हमरा रह देलियै आ खुदरी मुदरी उ छुटा तो चिंता नहीं कर तो चिंता नहीं कर सुन तो जल्दी से ड्रेस लगेबे ड्रेस लगो आ चल मार्केट में ओते होटल में खइए चल कोन होटल में जेबा नाम कह दे पाई जूता मुंह ना कइस देबो जूता होटल में जी जूता होटल चला चला ना यौ सुनू ना जब तक ई राक्षस सब है ई शैतान सब तब तक हमरा त बास नहीं हेतै हमरा बच्चा लेरू हेरू सब भ जाय हम नहीं रह जाय छी हमरा नहीं रह जाय दिया हम ओते जाके क्या भौजी तो नहीं रह तेन ससुराल भगवान ककरो नहीं दिए सुन कदे चिंता नहीं कर खस्सी के मांस बनले बनाए ले दै छी तो वह खइए चोरा कौन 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 अखनिए नहीं आता आ कुछ कहलु ऐ शैतान सब के ऐसे कुछ नहीं छूटतै हम नहीं रह जाय छी हम नहीं रहब तो हम जाय खस्सी के मांस भैया लागो भैया रावण सब छै ई सार सब सब बेसी दरिद्र छै ई ए गाय नहीं पर है अपने भाई के गाय पे मुर्गा के मांस आनुगा ना रोस्ट बनाई ए अहाँ कहै छै मुर्गा जका रोस्ट भ जाउ ना भैया खस्सी के मांस की बात होई छले मुर्गा के तोरा सब के वैसे ना भेले के ए ई प्लान हमरे छले बनावल बुझली ना प्लान बनायल छले आप तोहर पालेला जा ये अभी तक शांत रहते त आई खस्सियों के मांस खाई बैठते ई साठ मत हल्ला कर लगी ले ए पकड़ ले खो ना भौजी हे जाय दियो ना भैया जे खसी के मांस लेती ना आ कतबो चोरा के बनीती ना हमर नाक तेज है सुन के पता लगा लेबै हमरो कहबिए खाइत पर हमें चोरा के बारी में बैठ के।